अरे बाप रे बाप। केना पढ़ियै? कते जगह घर ताकि लेलियै, घर कतौ नहि भेटलै। कहलियै लड़की बाबू के नाम कहला तऽ बाबू के नाम नहि कहि के लड़की मतार के नाम कहलकै, कलकतिया वाली। भाई वो नाम पूछते पूछते हमरा अपने लाज लगे। आ क्या कोई से पूछबो के तऽ कहे ओनहर जाओ, तऽ कोई कहे एनहर जाओ। भाई केनहर जाओ हम? हाथ कतौ देखै छियै घर। ए, कलकतिया वाली के घर देखने छा? कथी भेली से, कोन काम छौ? हे, कह ना काम है ता। नहीं, कह ना कोन काम छौ से। तू कह ना कोन घर है ओकर। इहे घर है हमर काकी है, चल। इहे घर है? हाँ। तक तक त हम परेशान भ गेलियै, कतौ नहि भेटै छलै। पहिले बैस, हम बाजार। जल्दी जल्दी बैस आब। काकी। क्या छी? हाँ बौआ, कह ना। एकटा बुढ़बा आयल हो दूरा पर तोरा खोजे। हमरा खोजे? हाँ। के है गई? की जाने गेली, छोटे खोटे के बुढ़बा। गई दैया गई, अखनी एलखिन आ कहथिन कहथिन। अरे एकटा बात कहू तऽ अहाँ? हाँ। अहाँके घर में मर्द है कि नहीं? मरद कथी रहतै, सबटा मरद बुझू तैयो आ मौगी बुझू तैयो। जमे काम देख रेख हम अपने करै छियै, घरवाला बौर गेल है। ए, घर वाला बढ़ गेल? हाँ। भैया, अहाँके नाम पूछत पूछत हम अपना हमरा अपने आप लाज लगै छलै। अरे हमर नाम सब भरि गाँव के लोक जानै है। भरि गाँव तऽ जाने, लोक सब तऽ एगो एगो एहि गली में पठबै, एगो ओहि गली में पठबै, केना अच्छा केना करै? अच्छा, कोनो बात नहि। बियाह दान के बात बेटा के कहलखिन? जा, हम तऽ फोटो देखने रहियै। हाँ। हम फोटो देखलियै, सुरता से उतरि गेलै। बेटा कहलकै हम फेरो से फोटो देखबै। या फेनो सब फोटो देखते। अहाँके नंबर में पठा दू? हाँ, पठा दू हमार नंबर में। बेटी रहते एतऽ तऽ देखे लिते, लंदन रहै है छौरी, बुझलियै? लंदन रहै ने। हाँ, पढ़ल लिखल बड़ चिकन है। पठा देलियनि हिनका हाँ। मोबाइल में। तऽ जाउ, मर्दा मर्दी बात, हमरा घर में मरद नहीं है, हमरे से बात करऽ पड़ै है। हाँ तऽ जाइ छै, हमर बेटा के पसीन भेलै हाँ। तऽ बुझियौ हम बियाह फिक्स कऽ देब ओहि दिना। हाँ तऽ हाँ। दहेज तहेज के बात आरो भेले है? आ भेलै की। आ 5 लाख से एकटा रुपया बेसी नहि होते देब। होते, अभी जाइ छी। ठीक है। ठीक है। चलि गेल। आब झुमकी के बियाह होती ना। तो चिंता नहीं कर। माइये। हाँ। फिक्स कऽ देलियै? तऽ फिक्स नहि करियौ, हमर बेटिया हमरा टेंशन है, फोटुए से हम बात करै छियै। तऽ मतलब फोटो तऽ देखली बड़ नीक, लेकिन मतलब सब चीज क्लियर कैली ने, ओकरा बारे में सब चीज कहली ने? कलकतिया वाली कच्चा लड्डू खाय वाला नहीं, बुझलियै? हम कहाँ कहै छी, हमहूँ हाँ। बड़ खुश छियै। बौआ के बियाह फिक्स भऽ गेल तऽ खुश छी, लेकिन ककरो अथी में नहीं रह, झूठ में नहीं राखऽ के से चाही। ने हम जमे बात कहलियै, 5 लाख से एकटा रुपया बेसी नहि देब। हमर बेटी लंदन रहै है, लंदन के नाम कहलियै। हाँ, आ फोटो देखब कोन हमर बेटी खराब है? से तऽ नहीं है, तऽ ठीक है, चलू बियाह के तैयारी करऽ पड़तै। तऽ करू गा ना तऽ। चल। आ यहाँ के है हैया यानी सुन। आय, सबके फोनो करऽ पड़तै ने आब? फोन करऽ पड़तै, लेकिन अपन लोल अहाँ सम्हारि कऽ रहब, कैला के ढाई लोल जकाँ बाजि दै छियै ने। हम से कहाँ डर। बजै छी? हम तऽ बजबे नहीं करै छी। बियाह ने रिक्स है, बुझलियै? जा। अच्छा ठीक, कोनो बात। अठिवा। हाँ। ए, खुशी का बात हो रहा। देखलू लड़की? हाँ, लड़की देख लियो, देखी ना केहन छौ। देखाबो ना। लड़की तऽ लंदन में पढ़े हो, लंदन में। कते सुंदर है हो। हाँ, आ 5 लाख रुपया दहेजो देलको। हाँ ने पसंद? हाँ, बड़ पसंद है। ला, फोन करै छी। सीधे ओके कर। ओके। कुछो देबो कल को? हाँ। 5 लाख रुपया दहेज देलकै तऽ। वो नहीं कुछो दीदी ना। हाँ। तैयो ओके करा। हाँ, हेलो कलकतिया वाली, ओके कऽ दू, फिक्स भऽ गेलै। हाँ, साय धाज के बियाह करबै, बरियाती लऽ के आयब। होतै लू, ठीक है। बाबू, कते नीक लड़की तू तकला है। बाबू, सार की करै छै? हम जाइ छियै सैलून में, अपना हीरो बना। होते, बियाह के तैयारी करऽ पड़तै। कर, तू कर। तोरा लागी तऽ लड़की बढ़िया भेटलो, हमरा लागी तऽ समझी बढ़िया भेटलो। जनकपुर जनकपुर के छौरा से छुपा के की करा जाइ छै केटीएम गोरी, की करा जाइ छै केटीएम गोरी। गोलगप्पा। हाँ। जे सबके पिया उआ देलही ना? हाँ। हाँ, उहे। फुल मस्ती में पिया देलिए सबके। ठीक है। अरे सार, हमर बेटा के बियाह है तऽ हम यहाँ बैठबे कि तू बैठबी? बेटा के बियाह की तोहर? तू एकला बैठबा, दोस्त यार बैठे है कि नहीं? अरे बाप बैठे, उठ चुपचाप। केना बैठे हो तोहर बाप? केना बजे हो रो? पिता आदमी तो। सार उठले के पूरा भक दियो पेट में। नहीं, हल्ला कर रहे बियाह शादी के दिन हल्ला कर। केना कहूं हला के यार? सार बाप के सीट पर बैठते। आ तोरा कुर्ता जे सिया देलियो? हाँ। से केना पहनलो? ए, दिमाग ने हाउ, दिमाग कतऽ दऽ आयल छी रे? सार कुर्ता जे पहनती तऽ जार लगते, ताहि दुआरे जैकेट पहन के लिए। तऽ हे, ये नहीं पिन के बेसी घरे जिका, बुझला ना? टेंशन नहीं कर, तोरा साउस के लऽ के भागि जेबू। सुनतो तो है। सास ओकर कोरे में धऽ लेता। ए तू चुप। अच्छा ठीक है ला। बेइज्जती करे वाला काम नहीं कर। पारीछा न चलिया सखी सुंदर जमैया हे सोहावन लागे। पारीछा न चलिया सखी सुंदर जमैया हे सोहावन लागे। ए बढ़िया सर। अबे तो हो मजे बात कर, सास तो बड़ी जबरदस्त लगे। चुप न अभी तक। लड़की सब बड़ सुंदर है। ए सार पहले हमर बियाह होय दे ना। लड़की सब बड़ सुंदर। सोना के डालिया साजी है सोहावन एकटा बात लेकिन हाँ एते सुंदर लड़का अहाँके कतऽ से भेटलै यौ माय? चुपू आडिया फिट कने छियै ओहिना होइया। लेकिन काकी जे कही तोरा हम मान गेलियो। माय अहाँ बड़ चला नसीब कपार पर चले चल। हे सोहावन लागे। अरे भार सब रख ली ना बसका पर। हरदम खोचारते रहै छा, सब कुछ राख देलिया। अभी तो नहीं झगड़ा करो ना। केना करे हो? आबि गेलु सब। बार जे गाड़ी में एक कोटा छूट गेलै बाय मिस्टेक तो बेइज्जती कर देते। धीरे चलिया सखी सुंदर जमैया हे सोहावन लागे। सोना के डालिया हे सोहावन लागे। ऐसा ऐसा दीदी ऐसा ऐसा जाओ त। हाँ केहन निर्लज भाव होइ गए लग ने बैठल है परिछन में। करू ना करू ना, लाज कथी के? समधि देखै छथिन आइ काल्हि के केहन है। ये माय आँय? जल्दी जल्दी करो ना परिछन, देखै छियै बरियातिया सब छोरा सब सब सीटी पर सीटी मारे। अहाँके कोनो टेंशन है? आरो मारे आँय? काम बाकी है ना। हमरा मारि कोन के टेंशन है? अखन स्थिर से होते भरि राति है बाकी बियाह दान होबे करती। हाँ तो ऊ कहि के अहाँ भोरे कह देबै। हे समधिनी अहाँ त महाग गप पिछिए ये, जल्दी परिछन करो लेट हो हेता। अहाँके गाँव में वह रिवाज है। हमरा और के गांव में की है बरियाती एलै चटसिल परिछन करे है तकर बाद सोमवार चालू भ जाए। हैं अब बेटा के कनिया अब हे संग में स्वयंवर होते त यहाँ त बैठ के कथी करबै? हमरा और के रीति रिवाज है, बेटा के साइड में बाप बैठे है। गई मांगे त कनिया कत बैठतै? आ कनिया उतरा चल जेतै ने बाप। या छल्लू रह दियो रह दियो, निर्लजा सबके ओहिना रही। मगर गोरेटा नगर से या गे माई यहन सुंदर दुल्हा के चननो नाही। या गे माई यहन सुंदर दुल्हा के चननो नाही। हिना मौसी चढ़ल जवानी हमर महरैया हिलोर रे, तोरा नहीं समझ तो छौरा हमर इलोर। हिना कर मौसी बेलुरिया के लुई रो नाही। या गे माई एहन अहूँ के गाल से दो दो तो चलते की। अरे बाप रे बाप। ले बुआ के काजर बाजी कर। हमरा है कनिया जमा के गालो नहीं चुप छोड़ दह ना काजर करन। हिना कर बहिनी बेलुरिया के लुई रो नाही। हिना कर बहिनी नी बेलुरिया के लुई रो नाही। नहीं नहीं अहाँ के ओतऽ से भेल छलै ना, हमरा सबके एमहर अहाँके कहूँ नजर लागि जेतै तब कथी गीत करबै? होइ है हमरा हाँ, मेजमा गीत पान होइ है। खा लेथुन। आँखो में भोंक देबी त कनी कमे नहीं नहीं भोकबै नहीं भोकबै नहीं चिंता नहीं। कते असर धे बना देलही गए। निक लागे है। बिगाड़म नहीं। नहीं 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 हम सैलून में से पान फेशियल खा करा के। पान खा। फेशियल करा गेलियै? आय फेशियल करा गेलियै। हाँ, एकटा तब हे! नजर नहीं लागे। अहाँ सब कते काजर लेपै छियै आ? हमर स्मार्ट बेटा है, अहाँ सब ओकर मुंह के बिगाड़ै छियै। बरियाती सब देखे की कहतै? तऽ बढ़िया बढ़िया ती के ई कहियौ जे हमहूँ काजर करै छी। ई धरक कनिया हम ए अहाँ कह देबै तऽ कऽ लेबै की? अपने बकर सुझाई हो। हाँ देखै छी साउस कते मस्त। मर भगवती के। माय यै हाँ उ समधी भरुआ वाला गीत गाना समधी भरुआ वाला। सुनो सुनो मिथिला वाला, सुनो सुनो या मिथिला वाला, समधी भरुआ है सबके साला। सुनो सुनो या मिथिला वाला, समधी भरुआ है सबके साला। कोई पेंटो वाला, कोई साटो वाला, कोई पेंटो वाला, कोई साटो वाला, समधी भरुआ है साड़ी वाला। हे साड़ी वाला नहीं छै, धोती वाला छियै। एक नंबर के मौगिया छी, बेटा के परिछन नहि अहाँ कथी करै छी? हौ तोरा ऐसे में कते मन लगियो, शांत नहीं हो रहा। तोहर सास समाज रे मजाक करते बड़ बढ़िया, आ सार हम जे कहलबो त बड़ खराब लगे। शादी के बाद मजाक करियो, अब होई दो नहीं सब। हौ काका गई माई गई। आहा, बड़ा दाढ़ी सब नोचे है के? की बात की बात ले कदा कदा कदू कदू ओकरो। नहीं लड़का भाइयों के लड़का दोस्त रुकू ना। बीद होई है, बीद होई बीद है। होई है। काका छा सब लो, कनिया के करऽ पड़त। दीदी ये हमर दोस्त है। दोस्त है ना, बेस्ट फ्रेंड तो बेस्ट फ्रेंड है। केना करै छी अहाँ सबक? आँखि में भोग देबै। आँखि में नहीं भोके त यो। कनिया है वो गीत कहि दा। कोन गीत? काजर के नेवर लगैया कोना, काजर के नेवर लगैया कोना। काजर के बड़ त सुंदर लगे छै। सुंदर ना। लेट भेल। के उल्लू, गाछ पर के उल्लू तकैया जेना ओ बजता कोना, ओ बजता कोना। बाजा देबै तब न बजबै। ई बर लेलन समधियो बजता कोना, ओ बजता देखियो कोना। सोमवार पर लेट भेल जाय, लड़की के बजाओ। ए, ए, सही में कहै है। चल चल लड़की, लड़की के जल्दी से बजाओ। डाली ला, डाली ला, डाली ला, हमरा खराब होके बजबो तब सुनतै, तोर हंसी मजाक में मन समझी सुनू ना, एकटा बात हम कहै छी। सुनू बात विचार अपना सब जे जना के। अखनी ओते बरियाती के बीच में अहाँ बैठल छियै, लोक सब देखबै कथी कहैया? कहलिए कथी? हैं? अपनो दुनू कहै सोमवारे पर माला फेर कर ली। दूर रे, केहन लज्जा छै तोहर। चल लगे आओ लड़की के। हटि जाउ यहाँ, आ कने दुल्हा ओहि साइड चलि जाथि। है जो जोग मन है, केकर जोग मन है जाना बनी छै बरियाती में बैठल। हमरा अकेला दूल्हा बना के अथी है, अपने अकेला नहीं दूल्हा बन गेलै बुढ़वा, अपने पर लागल है ओकरा। फूला बरिया मेला भगवान चालू सखी देखना को, फूला बरिया मेला भगवान चालू सखी देखना को। अरे आठी लड़की तो बड़ सुंदर हो रहा हो। हम अभी तक नहीं देखबै। लड़की के छोड़, लड़की के तो मतार तो बाप रे हमरा दिल में बैठ गेलो। ई पहला तू, ई सब पहला तू, तू ही बियाह कला, दिमाग खराब केने हब। अगर चौथा मतार राजी भइते न तब केनेला कोन देरी छले। देखो शांत से बियाह होता कि तो ठीक नहीं होता। ले सास जे ई बेटा के बियाह करा ले कि अपन बियाह करा ले? चुप अब you सब अब कोने रंगा राम, कोने रंगा लक्ष्मण, कोने रंगा राम। कोन ढंग के है ई निर्लज्जा समधी? हे हटियौ ना, लड़की घूमतै। लो उठियो ना। हट जान। उठता। वाह ई लड़की है। ये हमर दिल के आयो बाप। हां ई लड़की है। अबे हमरो ने पता है। है तो लड़की में तो कथी लड़का बुझाया मर्दावा है। नहीं नहीं बाबू लड़की चेंज करनी हो। ए खबरदार। ए फोटो में देखने से बड़ सुंदर छलिया। तो ये सुंदर नहीं है, देखियो तो सुंदर नहीं है तो आप कथी चाहे? सुंदर तो है लेकिन देखियो तो एतबे टा के बाबू। ए तो कथी भेल? एतबे टा के हंसुआ बड़का बड़का खरही ने कटै है। हे खारी कटते बाद में ई बियाह नहीं होते। कैला नहीं होते ये कैला की हमारा साथ धोखा कलके है। वो तो बढ़िया थी ठुसला का से सबके खेनाइ पिनाइ निकाल दे। एक बात कहू तो फोटो में देखने से लिया तबे आई और नीचे का तो गायब हो गया। है त फोटो से पसीन केलकै बेटी हमरे त नहीं रहै, लंदन रहै छलैया। अरे बही के लंदन रहै छलैया। और कहि चलो लंदन फूल फोटो भेजे के चाहिए हमरा ला। ओ बुढ़वा कह लंदन वाली लड़की, लंदन वाली, ये लंदन वाली लड़की। हम तो कहलिए काश लंदन में पढ़े है लड़की होते मस्त। कथी बैठो हम? बैठू ना। हां नहीं बैठो बाबू, हम बियाह नहीं करबो। आ देख लो बियाह के बात कले अखन ते हमर घरबैया के कहबै त बोलाउ गौवा के एक टका हम मुंह देख ले छै। हे बरियाती सब चल चल घर। ए, कोइ हे नहि चल जातै। बियाह। कोइ नहि जतै। देखू देखू, बेइज्जती नहि करू, बेटी वाला छी। हे गोर पकड़ै छी, हमरा बेटी के उद्धार करू। हे ती उधार करू, आइ जे अहाँके उधार कऽ देब तऽ जिंदगी भर तऽ हमर सत्यानाश भऽ जेतै। बेट बाप यहाँ के बात कहने है 5 लाख रुपया तऽ किन लिअ यहाँ के ना, हम केहनो लड़की से बियाह करायब ना। 50 लाख देब तैयो नहि हम बियाह करब। अहाँ ना, चल चल चल। चल, चल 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 चल। तो पकड़ तऽ भागि गेलै गै, जब भागि केना गेलै। भऽ गेलै ये? ये सुनू ना, मिलाओ ना बात की ये कोना केना चल जेतै हे भगवान। कनिया हे, 10 लाख कमा है, हम बेइज्जती भऽ गेली। बेइज्जती अहाँ अपन कारण से भेल छी माय। कथी? अहाँके ओकर असलियत बता के तहन बियाह फिक्स करे के चाही ना। अहाँ तऽ झूठ बाजलिए। हमरा लगै छलै दाल में कुछ न कुछ तऽ काले है, नहीं तऽ ई एते सुंदर लड़का झुमकी के पसंद करता है। चुप ना, झुमकी में कथी खराबी है? आइ काल्हि दहेज पर लोक बिकाइ है, ताहि ओ तऽ दुआरे। असलियत कहि के तहन दहेज के बात करे के छलै ना। आगे काकी, आब तैयारो नहीं बियाह होता। देख छु, आ दूरा पर से बारात घूम के चलि गेल। गे, आब की करियौ? हम जे कही छलियौ जे काकी बड नीक छै, तू तू तऽ साफ अब ढंगा छी। गे, की कहै छै? अखनी कोनो उपाय बता दे। आब अखन कथी उपाय? सब चीज खत्म कर देलियै अहाँ, अखन उपाय होतै? बिगड़ गेलै सब चीज। गे माय, हम कहने छलहुँ हम नहि शादी करबो, नहि भेलो ने, आब ले हम नहि करै छी जो। गए, हमने जाने चलिया रुस रहले चौड़ी गए। सब काम अहाँ बिगाड़ लिए, बुझलियै? चलो। आब तऽ न ना कह के शादी करते। अहाँ तऽ अपन बेटी के जिंदगी बर्बाद कैली, बुझलियै? अहीं कैली जे कैली। चलो।